बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रभुक दिससँ आशीष अहाँ सबके भेटे। आजुक दिन हमरा सब पुनरुत्थान दिवस के विषय में अर्थात प्रभु यीशु मसीह के जी उठनाय के दिनक विषय में पवित्र पोथीसँ सीखब। पवित्र पोथी बाइबिल में एहि बातक बड़ महत्व अछि। एहिसँ पहिने ओकर महत्वक देखी, पुनरुत्थान दिवस किएक मनावल जाइत अछि तकरा पर कने विचार करब एक मिनटक लेल। पुनरुत्थानक मतलब भेल फेरसँ जीवित भऽ गेनाइ। प्रभु यीशु मसीह मरि गेल छलाह, जेनाकि बहुत बेर हुनका विषयमे भविष्यवाणी भेल छलनि, ओ मरि जेताह आ तेसर दिन पुनः मृतकमे सँ जी उठताह, अर्थात मोलामे सँ जी उठताह। से बात एही दिन भेलैक। ओ दिन छल रवि दिन, अर्थात एतवारक दिन। रवि दिन ओ मृतकमे सँ जी उठल छलाह, मूलामे सँ जी उठल छलाह। तैँ लोकसभ सम्पूर्ण मसीही जगतमे एहि विषय पर एहि दिनक बहुत खास दिन मानैत छथि। देखियौ, जेना मृत्यु जिंदगीके साथ जुड़ल अछि, वहिना मृत्युके साथ जिंदगी सेहो जुड़ल अछि। प्रभु यीशु मसीह एहि दुआरे मोलामे सँ जी उठलाह कारणे जतेक लोग हुनका ऊपर विश्वास करथि, हुनका ई बात बुझेमे आबैके कि हमर परमेश्वर, जिनका हम अपन परमेश्वर मानै छियनि, ओ जीवित छथि, ओ मुअल नहि छथि। ताहि दुआरे अहाँ सुनने होबै कि मसीह सब कहै छथि कि हमर प्रभु जीवित प्रभु छथि। ताहि दुआरे पुनरुत्थान दिवस मनाओल जाइत अछि। कलीसिया सबमे तरह तरहके आयोजन होइत अछि। लोग नया नया अंगा कीन कीन कऽ पहिरैत छथि। धियापुता सब बड़ हरखित भऽ जाइत छथि, किएक तऽ आजुक दिन प्रभु यीशु मसीह मूलामे सँ जी उठल छथि। इएह छल पुनरुत्थानके महत्व। आब कने पवित्र पोथीक दिस चलब। मत्ती रचित सुसमाचार 26 अध्याय के 8 पद में, मत्ती रचित सुसमाचार 26 अध्याय के 6 पद में अहाँ एहि विषय पर देख सकैत छी। मत्ती रचित सुसमाचार तकर 26 अध्याय के 8 पद में एहि बातक भकान भेटैत अछि, अर्थात एहि बातक के विषय में बताओल गेल अछि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 11 अध्याय के 25 पद में, दोसर पत्रस के पत्री आ तकर 1 अध्याय के 3 पद में, बाद में अहाँ सब पढ़ि लेब, अखन लिख कऽ राखि लिअ। दोसर थस्लोनिको में सेहो एहि बातक हमरा लोकनि देखै छी। पहिल थस्लोनिको पोथी तकर 4 अध्याय आ तकर 14 पद में, रोमियो के पत्री तकर 8 अध्याय तकर 11 पद में, यूहन्ना रचित सुसमाचार तकर 11 अध्याय 25 आ 26 पद में, यूहन्ना रचित सुसमाचार तकर 6 अध्याय तकर 40 पद में, पहिल कुरिन्थियो तकर 6 अध्याय आ तकर 14 पद में हमरा लोकनि एहि विषय पर देखै छी। सबसँ आश्चर्यके कथा अछि कि यीशु मसीह के जन्म भेलासँ करीब करीब 700 बरख पहिने यशायाह अपन पोथीमे ओ कोना कऽ मरता, कोना के मृतकमे सँ जी उठताह, ओ भविष्यवाणी कऽ देने छलाह। आजुक दिन ओ भविष्यवाणी पूरा होइत अछि। ओ अपन पोथी अर्थात यशायाहक पोथी तकर 26 अध्याय के 19 पद में अहाँ देख सकै छी, आर आगाँ भी पढ़ि कऽ सेहो अहाँ देख सकलहुँ हेँ। इफिसियोक पत्री आ तकर 3 अध्याय आ तकर 10 पद में सेहो अहाँ एहि बातक ऊपर चर्चा कऽ सकै छी, देख सकै छी, चर्चा कयल गेल अछि। पुनरुत्थानक दिनक महत्व एहि द्वारा अछि किएक तऽ प्रभु यीशु मसीह आजुओ के दिन बहुत ठाम लोग एहि बातके मनाबै छथि, जकरा अंग्रेजीमे ईस्टर कहल जाइत अछि। अर्थात प्रभु यीशु मसीह मुअलामे सँ जी उठलाह। ताहि दुआरे सम्पूर्ण मसीही जगतमे आजुओक दिन प्रायः कलीसियामे रवि दिन लोग आराधना करैत छथि। रवि दिन लोक खुशी मनाबैत छथि। आजुक दिन ई परम्परा जारी अछि, किएक तऽ वही दिन वही दिवसके प्रभु यीशु मसीह अपन मृतकमे सँ जी उठल छलाह। तब हमरा लोकनि एकटा बातक आओर देखब कि जेना जिंदगीके महत्व होइत अछि ओना मृत्युके महत्व सेहो अछि। बहुत लोक सोचैत छथिन कि अमुक मनुख तऽ मरि गेलाह, आब की हैत। मुदा पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, यूहन्ना रचित सुसमाचारमे, कि जे मरि गेल छथि लेकिन ओ जीवित छथि। एहि बातक बुझनिक लोक बड कम छथिन, मुदा जतेक लोक प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि ओ एहि बातक बुझैत छथिन। किएक तऽ यूहन्ना बड गंभीरतासँ एहि बातक बखान करैत छथि कि जँ अहाँ मरियो जायब तहनो अहाँ जीवित रहब, अर्थात अहाँ जियब। ई थिक पुनरुत्थानके वास्तविक अर्थ, वास्तविक महत्व आ वास्तविक बुझनिहारके लेल एकटा सलाह, एकटा संदेश। सन्देश यह अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँके लेल मृतकमे सँ जी उठल छथि, जाहिसँ अहाँके जिंदगी सम्पूर्ण भऽ जायक, पूर्ण भऽ जायक। प्रभु चाहैत छथि कि अहाँ सम्पूर्ण भऽ जाउ आ पूर्ण भऽ जाउ। प्रभुके महिमा एहि द्वारा हमरा लोकनि रवि दिन हर कलीसियामे लगभग करै छी। यह थिक पुनरुत्थानके महत्व आ पुनरुत्थानके एकटा इजोत जे अहाँके लग पहुँचैत अछि। प्रभु यीशु मसीह अपन इजोत अहाँके लग पहुँचा रहल छथि ताकि हुनक इजोतमे अहाँ अन्हारमे नहि रहूँ, अहाँ इजोतमे रहूँ। किएक तऽ ओ स्वयं बाजने छथि कि हम जगतके इजोत छी, जे हमरा संगे चलत ओ कहियो अन्हारमे नहि जायत। प्रभु चाहैत छथि कि सदिखन अहाँ इजोतमे चलैत रहूँ। बहुत बहुत धन्यवाद।